से भितर गोटे कोडेन फॉस्फेट एंड ट्रिप्लोडीन हाइड्रोक्लोरिक सिरप अच्छी जहाँ आप कफ सिरप करके भावती कॉमन टर्म से किंतु ताकू जदि मात्राधिक कंजम्पशन करा गले सेम इफेक्ट जहाँ अपन ड्रग रे पाउछंती सेटा करछंती से वर्तमान एटा को काफी बड़ पैमाना रे पुश करिवार प्रयास करा होछि आमे गोटे हमर पाखरे इंटेलिजेंस इनपुट थिला सेइका आमे फॉलो अप करूथिलु तार बहुत दिन ट्रैकिंग करिके फाइनली काली आमर रेड रात आरंभ है सो गोटे अंशुमान अभिजीत साहू राजा जे खोर्धार पिला अच्छी भरतपुर खोर्धार ताको धड़ा जाइछि ताकर दुईटा लोकेशन से गोटे कटक लोकेशन रो से गोटे ट्रैकन कुरियर प्राइवेट लिमिटेड ताकर थ्रू रे एटा ह्यूज क्वांटिटी रे मंगई थिला और टोटल जहाँ प्रथमे बादामबाड़ी रे सीजर हिची तार फॉलो अप रे मंचेस्टर रे सीजर कराई छी टोटल 26,658 बोतल जे 93 जडी पैक्स रे थिला सेटा सीज करा हिची ता संगे तापरे आमे जते ताकर घरे रेड कलु ताकर घर से कैश 25,41,000 टका पाई छु एटा जे आमे वर्तमान जहाँ पाउछु से आगु गत 2 वर्ष ला एटा कारोबार रे थिला गुड़ा थोड़ा खेप मंगई छी आमे वर्तमान एटा को टोटल फाइनेंशियल इन्वेस्टिगेशन करिवो अरे यार ट्रैक ऑन करबो जो फॉरवर्ड बैकवर्ड लिंकेजेस रे जे अन्य माने केमति के भलो जे कोठी आसे एठी आसला पड़े पुनी कहा कहा केमति बटा हुए और एटा ट्रेड अन्य के माने अछंती तो इंडिविजुअली जहां वर्तमान लागू छी से किंग पिन होउछि तापरे ताकर जहां डिस्ट्रीब्यूशन नेटवर्क तो से इंडियो को सासो थैंक यू सर मनी ट्रेन लेकिन सर करिवे जेमितार टंका होतला को निश्चित रूप से सेटा मु जहां कहली जे हमें वर्तमान जे कुरियर थ्रू आसी छी तार सब डॉक्यूमेंट सीज कला गुड़ा डॉक्यूमेंट सीज करा ही छी तार जते बेले काहे कि जते बेले कौन सी जिंस को फैक्ट्री रे रवाना हुए गुड़ा ड्रग्स अच्छी अपन मेडिकल प्रिस्क्रिप्शन रे नहीं पारिबे किंतु तार गोटे मेथड अच्छी तो से कंपनी जदि ताकू बिक्री करिवो किए ऑथराइज अच्छी किनवा पाई ताकू जहाँ टका दिवा जीव से गोटे चैनल ले तक जीएसटी पेमेंट हबो जहाँ हमर ट्रेडिंग लाइसेंस रहिबा कथा ए सबु जिंस को आमे पूरा इन्वेस्टिगेशन करिवु तो सेई तारे जेहेतु आपण माने देखिते प्राय एते बड़ पैमाना रे कटक भुवनेश्वर आमे प्रथम थर पाइछु पश्चिम ओडिसा रे गुड़ा थर पाइछु तो एटा जिंस को आमे फर्दर फॉलो अप करके जहार जहार पछरे थिबे ताकू बाहर कर सर ट्रैकन कुरियर होची ऑल ओवर इंडिया ता सर्विस प्रोवाइड करूची वर्तमान कटक ट्विन सिटी रे मिललानी अन्य को जिल्ला रे यार लिंक पाइलेनी आपण प्राथमिक स्तर रे कोठी की आपण रेड कर ने वर्तमान से विषय रे डिटेल कही हबने हमें वर्तमान एटा पक्का ही गेला वर्तमान यहाँ पड़े आमे वेदर ए कुरियर एटा ही काम करूची कि जनरल कुरियर अछि केही बुक करे तो साकर प्रोसीड्योर जे अच्छी कौन कौन अच्छी कौन सबू से जिनस को पूरा प्रॉपर्ली तर्जुमा करा जानी की करूथिले ना एमती ताकू गोटे की ठीक अपेक्षा करंतु इन्वेस्टर तो बात 24 घंटा भी है नहीं केउटो आस्तला केउटो स्टेट रो एठी सप्लाई होता आउटसाइड द स्टेट अच्छी वर्तमान सब इन्वेस्टिगेशन परव्यू रे अच्छी सेटा में पड़े जेता वर्तमान एटा सीजर है छी एटा सीजर हट के जेतो गुडा जिनस इन्वेस्टिगेशन परिसर रे रहइबो ताकू एट दिस स्टेज सब रिवील करी हबने लेकिन एथरे गुडा जिनस बाड़ी नेशनल रैकेट रो सदस्य ना अछते ना केवल स्टेट रहइबो आम स्टेट वर्तमान एटा लेकिन एटा जदि गोटे मैन्युफैक्चरिंग होउछि ताकू मेडिसिन पर्पस न करी के अन्य पर्पस से जदि डाइवर्ट करा होउछि ताहले हेई पारे जे एटा गोटे नेशनल रैकेट पार्ट हुए लेकिन तो ए विषय रे आपन को विभिन्न समय रे सचेतन करा होउछि कोर्ट तोट रे भी एटा मैटर अछि गवर्नमेंट ऑफ इंडिया गुडा डायरेक्शंस दै छी जे एटा अब्यूज ड्रग अब्यूज बढ़ी छी और याकू रोकिबार अछि सर ई जो ड्रग रा एटा कोन बिक्री करले कोन सर रहछि पेनल्टी आ कहा को टारगेट कर एटा हमें जे केस करी छु से आपन का केस अछि सेक्शन 21C एंड 29 एनडीपीएस एक्ट जेतरे 20 वर्ष पेनल्टी अछि जेतु एटा क्वांटिटी होछि कमर्शियल क्वांटिटी यदि आपन कर देखु जे एनडीपीएस एक्ट रे जहां किछ केस हुए गोटे नॉर्मल क्वांटिटी हुए गोटे कमर्शियल क्वांटिटी हेले से 20 वर्ष पनिशमेंट हो जाउछे जेता कमर्शियल क्वांटिटी अछि सेटा से हिनियस ऑफेंस सर वे कहा को टारगेट करथले यूथ माने बेसिकली एटा यूथ पर के टारगेट करै छै त ड्रग एब्यूज रो मिनेस जे हमर होचे यंग छुआ मान विषय बेसी अछि
सर एबे तो ताकर ही टार्गेट एटा ड्रग्स ये सब टाइप रो ड्रग्स के बहुत समय लोक सीरियसली नियंती रे इवन पान दुकान में मिल जीवो मेडिसिन जे खाई दिए सर्दी ठीक है जीवो हुए एक्चुअली सर्दी टिके ठीक हुए हम जेहेतु आई जे हमर डॉक्टर अछंती मु ताको पचाडू थिली तो कहले जे नहीं सर एटा हुए किंतु ताकू ही जदि आपण अधिक मात्रा रे व्यवहार करिवे ताले सेटा हार्मफुल हे जीवो एटा से केस ଖୋର୍ଦ୍ଧାରୁ ସାର୍ ମିଳିଛି ଖୋର୍ଦ୍ଧାର ଇଞ୍ଜିନିୟରିଂ କଲେଜ କିମ୍ବା ଏମିତି କଲେଜକୁ ସେମାନେ ଟାର୍ଗେଟ କରୁଥିଲେ କି माने एटा जहा लागू ये पिला होलसेलर अछि तापरे से होल रे मंगेला तापरे डिफरेंट डिस्ट्रीब्यूटर सबको बिकुथिबो तो निश्चित रूप से मु एटा जहा हमर धारणा रहउछि जे कॉलेज स्कूल्स पाखा पाखी एरिया रे या सब डिमांड बेसी रहउछि ଟ୍ରାକନ କୁରିୟରରୁ ଆଉ କିଏ ନେଇକି ସର୍ଭିସ ପ୍ରୋଭାଇଡ କରୁଥିଲେ କି ଛୋଟ ଛୋଟ सेटा सेटा इन्वेस्टिगेशन बाहरिबो ग्रेजुअली ପାଖାପାଖି ପାନ ଦୋକାନ ବା ସେଭଳିଆ ଦୋକାନରେ ଗୋଟେ ए जगह रे हम जदि एटा तो होलसेलर अछि तापरे एटा जहा का ताकर डिस्ट्रीब्यूशन नेटवर्क थिबो से डिस्ट्रीब्यूशन नेटवर्क वाला डिफरेंट एरिया रे जोठी डिमांड बेसी थिबो बेसिकली एटा रे जिंस रहउछि विभिन्न प्रकार रो ड्रग्स रो डिमांड अलग अलग जगह अलग अलग थाए जो जगह रो डिमांड बेसी थिबो से पाखा पाखी से सेठी सप्लाई करूथिबे ताकर पूरा चेन थिबो କେତେ ଏମାଉଣ୍ଟ ହବ ସେ ଲୋଡ ए टोटल मुझा के लिए बोतल अच्छी 26,000 ऊपरे टोटल 2665.8 लीटर्स ଏମାଉଣ୍ଟ ସେ ଟଙ୍କା ଟଙ୍କା अमाउंट टोटल तार मार्केट वैल्यू यहाँ रही जाउछि 60 लाख पाखा पाखी और कैश ताकर घरे आमे पाइछु 25,41,000 आगरू जे सेल करी थिला आगरू जे सेल करी के तार जेहेतु मोस्टली कैश रही जहाँ यार ट्रांजेक्शन जेहेतु इलीगल अच्छी से कोटी बैंक अकाउंट थ्रू ट्रांजेक्शन करी रही आगरू जे ट्रांजेक्शन करी छी से जे प्रॉफिट रो से खर्च पर काट के ता पाखरे 25,41,000 टका एबे भी ता घरे थिला फर्दर एते टका रो 60 लाख टका रे से जिंस से मंगई थिला सर जो अमाउंट टा कहली केवल भुवनेश्वर रो ना कटक भुवनेश्वर दुईटा कटक भुवनेश्वर दुटा मिसी के हमर प्रथम रेड हैला कटक बदामबाड़ी रे सेठी जे धड़ा पड़ला पड़े से राजा ताको कहिला जे मोर ताको जे 50-50 कला रे ट्रैकन कहि जे हमर आउट सेठी अछि पुलिस सेठी आसी के हमर टीवेठी से सीज करा तो दुई जगह मिसी के लेकिन एसटीएफ रो गोटे सिंगल एटा गोटे केस हैला पड़े से ताकर चेन रे जते मिलबो से केस सेम रहिबो कन्साइनर पकरे सर पहुंच गेलनि हम कहि परिबा एसटीएफ जो माने पठेइछन तक पकरे पहुंच गेल नहीं एबे तो हमें इटा करिछु एक याकू चालान कला पड़े फर्दर इन्वेस्टिगेशन करबो किंतु बाकी जिनस पाइबा बहुत डिफिकल्ट हमको रिमांड सर आसीबो की जदि नेक्स्ट चेन रे किछ और लोक थिबे ताको आने तो निश्चय हमें 45 डेज रे जाय डिमांड नहीं पड़ी थैंक यू ମେଡିସିନ ଷ୍ଟୋରରେ କିଛି ଦିଆଯାଉଥିଲା କି ସାର୍ ଏଇଟା निश्चित रूप से जाउथबो तो मेडिसिन निश्चित रूप से मेडिसिन स्टोर रे जाउथबो सर ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରସଙ୍ଗ ଅଛି ସାର୍ ସେଥିରେ ଟିକେ ବଡଙ୍ଗା କେସ୍ ରେ ସାର୍ କଣ ତଦନ୍ତ ସେଟା पूरी एसपी के पचाड़िबे ना एटा पूरी एसपी कर केस अछि सुंदु कौन सी केस जते बेले ओडिसा रे होची क्राइम ब्रांच रो गोटे दायित्व रहउची गाइड करबा मॉनिटर करबा आमे सब करू तो लेकिन यहाँ डिटेल्स जहाँ आप जानवा चाहू छंती सेटा जेहेतु पूरी जिला रे केस होची पूरी एसपी तो डे टू डे ताकर प्रोग्रेस आम पाखरे नाही तो सेटा डिटेल अपन ताकर ठु पाइबे किंतु एते जगह मु कहि पारिबी जे हमर एठी केस हो पूरी हो जोटी भी हो सबु केस रो प्रॉपर ढंग से लोक को न्याय मिलो सेटा हमर लक्ष्य आ मु अपन विश्वास देउछि जे बलंगा केस रे भी हमर पुलिस बहुत भलो काम करी छी सत्य रे तथ्य रे पहुंच के ही एक्शन हबो